किन्नो ने तोरा मोबाइल मिलतो, किन्नो ने मिलतो। हे भगवान बचा ले, हे भगवान बचा ले, नहीं तो ई मौगी मार दे। मोबाइल लाने रे टुनकी वाला बाप रे रे छोड़बा रे। हे मोबाइल किन्नो ने मिलतो तोहर। रे रोक ने रे, ने बाप से भेंट कर देबो सतपुरखा से। चोरवा खानदान के मोबाइल दे ने रे। किन्नो ने मिलतो के, एगो मोबाइल किन्नो ने ले मिलतो तोहर मोबाइल। अरे हे भगवान बचा ले भगवान। आई छोड़बो ना यार, आई हट हट तोड़ देबो रे। रे कर फुटा रे, कत गली रे? ओए कोना चल गेलै रे टुटकी बारे? निकल रे रे। हे भगवान। छी रे। बुझल, हे भगवान बचा ले, हे भगवान बचा ले, नहीं तो मार देते मौगी। पर मौगी चलि गेलै, एतऽ से निकलि जाइ छी, नहि तऽ देख ले तऽ फेर मारि देत हमरा ई सब। मोटका डगर ना लग आयल छलै मारै लए। कतौ नुका रहै छी। इएह घरमे नुका रहै छी। कतऽ नुकाउ, कतऽ नुकाउ, कतऽ नुकाउ? बाप रे बाप, ई सब सुतल है। आई तोर में नुका रहै छी, बुझबो नहि करतै। बुझाइ पड़ैया गाड़ी के तर में हेतै टटीवा गे। मे एतौ नहि छै, लेकिन एते से बिला गेलै, गेलै कतऽ? एने जाइ छै खोजै लए, कतौ नहि भेटै छै। गेलै कतऽ हमर मोबाइल लऽ कऽ से नहि जाय। बुझि पड़ैया एही घरमे छै टुनकीवा, हम छोड़बै नहि। बाप रे बाप, गेलै कतऽ चोरबा हमर मोबाइल लऽ कऽ? ये रुको। हाय, के छियै? ऐ, ये रुको। के छियै? ऐ, हमर मोबाइल लऽ कऽ चलि गेलै, ओकरा तऽ हड्डी हड्डी के हम तोड़ि देबै। आदमी छी कि अहाँ घनचक्कर छी? आय एतऽ दुनू पाँच सुतल छी, घर में हाँ केना घुसि गेलैया? हाय, बेसी बुझै छी अहाँ। एनही द एनही अइले हम चोरबा, उ टट्टीबा हमर मोबाइल लऽ कऽ आयल हन। कोन चोरबा एलै हन ये? सुतल छलै। अरे कुछो आबै, चोरबा आबै चाहे कुछो आबै, लेकिन यहाँ पूछे पूछ के ना घुसतियै घर में? हाँ हाँ के अहाँ घुस तऽ गेलियै? बाते नहि बाजै छियै। मोबाइलो लऽ लेलक हन आ एहन ईंटा मारलक हन हमरा सैं के जे धर धर खून बहि रहल यऽ, कपार फोड़ि देलक हन। अहाँके आर- लाज नहि होइया? हम दुनू देखियौ प्राणी तऽ- सुतल छलियै, चलि एलियै घर में से एको रति लाज शरम नहि होइया? है आ ला शरम। हम जे छै एनही भागले हन चोरबा, लेकिन हम छोड़बै? हमरा खोजऽ दिअ पूरा। हम छोड़बै नहि, छोड़बै रे। है। टट्टीबा रे, कतऽ छै? निकाल रे। है। बता भगल बेसी होइया। बुझाइ। आय, हम बता भेलियै। फेर अहाँ घुसिया निकलू बा, निकलू भाई। बेसी बुझै छै, लेकिन सुनू, अगर जे भेट जेतै तऽ अहाँके तेरह नतीजा हम कऽ हे देब। देखू, बहुत बार घर में भेटत ये? अगर घर में कतऽ से एतै चोरबा? एक तऽ अहाँ ना घुसि गेलियै। आँय, ई कोन तुक भेलै? नुका के रखै छियै चोरबा के, लेकिन अगर भेट गेल तऽ हम जाइ छी कहि कऽ, लेकिन हड्डी हड्डी तोड़ि देबै भाई। हड्डी हड्डी तोड़ि हाँ टटरीबा मुड़ी मचरा तनिको चोरबा विचारे नहि खानदान होइए। के। हमरा आंगन आबि कऽ गरियैयौ नहि, बुझि गेलियै ने? जाउ अपन। हाँ जाउ। केना खबर मोबाइल लऽ कऽ चलि गेल हन? तऽ हमरे छोड़बै नहि आयत। चुपे रह। आँय, तोरा पता छलौ कि हम 8 बजे काम पर जाइ छी, तब हमरा उठाबे के ना चाही? यो तऽ कोनो आँय उठेने नहि छलहुँ, अपने अहाँ सुतल छलहुँ। घोड़ा बेच के एते कहीं लोक सुतले हन? कते हम बेर सुते उठेलहुँ? तऽ तू जा घुसिया सुति रहली। की करियै, भोरे उठै छै 4 बजे, सौंसे काम धंधा करै छै, थकल छलियै तऽ सुति रहलहुँ पजरा लागि कऽ। ताइ कही के अपन गलती के गलतीए नहि नहि कर। तऽ अहाँ अपन गलती के गलती मानै छियै? जैला खा ला जल्दी। उठलहुँ ना झगड़े करऽ लगलहुँ। अपने जे काज करब तऽ होत। आँय, केहन दिन है से नहि जानि। एक तऽ मौगी आके धड़ाक से घुसि गेल घर में, आँय, माथा में टेंशन दऽ देलक। ए तऽ मौगी के जे कहै छै से अहाँ केहन अपने छियै? न मुँह धोलहुँ न कान, आबि कऽ बैस गेलहुँ खाय लेल। ओ लोक उठे तऽ मुँह कान धोय लए जाइ यौ। अच्छा ठीक है ना, पानि ला, पानि ला। कुला केना अबै छै? पानि ला करै छी, लिअ। इहो बात के ध्यान नहीं तऽ रहे है इहो जे बात मुंह के धोली ध्यान कि नहि रहै नहीं अहाँके? धोली। ध्यान रहै कोनो चीज के? अच्छा, ठीक सौंसे है। दुनिया काम पर हमरा बात गेलै, नहि पता। अहाँ के सुति कऽ उठलहुँ हन। कहै नहि छै, एकरा खाली बना कऽ दियौ भरि थरिया खाय लेल आ बस भऽ गेलै, आओर किछु नहि एकरा सुझाय है। देखी ने, सबके घरवाला गेलै काम करै लेल, हमर घरवाला के देखी, काम पुराइ छै एको रत्ती नहि। काम पर तऽ मोने नहि छै एकरा, जब देखतै सुतनी। ई नहि बुझै जे 4 बजे उठै छी हम अपने, सौंसे घरमे काम काज करै छी, थकल छै तऽ जाकऽ कनि सुति रहलियै, ताहि लेल एते झगड़ा करतै आदमी? आ देखो ने, पानि लऽ कऽ गेलै हन आ कहीं हल्ला नहि ओन्ने से फेर दोबारा करे हमरा पानि लेल। जाकऽ देखे पड़तै एकरा टुनकी वाला के। ई खाउ नहि खाउ, एहिसँ हमरा कोनो मतलब नहि। खा लै छी, कते देर रहब भूखल? इएह वाला खा लै छी दादा। करैया जे अगर हम छोड़ के चल जाऊ नहिरा अहाँके तऽ अहाँ एनाहिते 5 दिन तक पड़ल रहि जेबै, सुतले रहबै। हाँ हाँ। हाँ हाँ करै तूने छी। नहीं बना के तऽ हम नहीं खेबै, भूखले रहबै। बना के तऽ देबे केलहुँ खाय लेल। सौंसे दुनिया काम पर गेलै, अहाँ आराम से मुंह धो रहल छी एते। आइ तऽ खाना खेबै तब जेबै गे। बाजू नहि, गोसाउ नहि एते हमरा पर, बुझि गेलियै? गे मोगिया, तू पगला गेला हन? यौ आँय? की भेल यौ? खाना तऽ निकाल के देने छलियै। खाना कोची निकाल के देने छलियै? कहाँ हो खाना थारी बाटी में? यौ हम दऽ के गेल छलियै खाना, तऽ धऽ के तकर बाद गेलहुँ अहाँके तऽ बजबे। के खेलकै? आँय? के? बिलाइ खा गेलै, कुत्ता खा गेलै? दूर नहि हमरा पर चिल्लाउ, के खेलकै नहि खेलकै, लिअ। गे हम तऽ कहै तोर दिमाग पगला गेल हन, खाना निकालले नहि आ कहै छै खाना हम परसि देलियै हन। अच्छा हल्ला नहि करू हमरा पर, तू खाओ आ जाओ जल्दी काम पर। दिमाग पगलाबै छै हिनकर। एते नहि बाजू, चुपचाप खाना खा के जाओ काम पर। सब गेलै काम पर, खाली सुतना है पूरा से। चुपचाप रहने तऽ फेर बात भऽ जेतौ बड़का। कथी बात भऽ जेतै? सही तऽ बजै छी। तोरा बुझे के चाही जे भिनसर हम काम पर जाइ छियै, हाँ तऽ तोरा उठाइयो सबे सकाल ना। आइयो उठेलहुँ, नहि उठलियै तऽ हमरा पर किया एते बजै छियै? ई बजनाइ सही बात छै? हमरा पर एते कथी लेल अहाँ बजै छियै? तोरा काम करे के टाइम होइ है। हाँ टाइम होइ तऽ उहे टाइम ने अहाँके नहि बुझल है। सबके घर वाला गेलै कमाइ लेल, अहाँ बैस कऽ अखन तक खा रहल छी। खा रहल छी गे? खा रहल छी, एते धीरे धीरे खाइ छी, जल्दी खाओ। कंठ पर चढ़ल छै। की टटीबा मुड़ी मछरा चोरबा एही घर में जे छै से घुसल या मोबाइल लऽ कऽ, एहि मर्दाबा मौगी एक बेर ने बजै यो। खा लू ने तब छुपा जे। के रखने यो। आइ बेसी तक गाय पर। छोड़बै नहि, हड्डी पर आइ कबड्डी खेल के रहबै मुड़ी मछरा कहि लेबै तऽ बजै ई मौगी। एक रति जे छै समझ रहल छी। जाय। आँय, अहाँ की करना है? की आँय? करना यो? हमरा पूरा शक यो आ पूरा हमरा भरोसा यो जे एही घर में कतौ नुकायल छी। तऽ ओहि घर में कतऽ नुकायल छै ये? गेलियै तऽ ताकि 10 आदमी के कहि के हम भारी पंचायत बैठा देब वहां पर। ए पंचायत बैठा देबै तऽ की? अहाँके पता यो जे हम 7 बेटा के माय छियै आ हमरे जे छै से सब कहि रहल छै 7 भैया के माय। हैं? 7 कथी भैया हम के बुझा माय दियौ? रहे छै, 10 भैया के माय रहियौ, ओहि से हमरा घर अहाँ जे है घड़ी घड़ी की हमरा घर अबै छी अहाँ? आँय? सुनू, लेकिन हमर मोबाइल लऽ कऽ भागलै हन ई चोरबा। आँय, मारलक हन ईटा हमरा, से के कपार फाड़ि देलकै जे गरगर खून बहै तऽ छै। हमरा घर के किया आबै छै अहाँ रे तऽ बार-बार? चोरबा के हम रिश्तेदार छियै, ओकर मौसा छियै कि फूफा छियै जे हमरा घर में एतै? आँय? बात मौसा करै छी रहिए तऽ। फुफा रहिए, लेकिन चोरबा के हाथ छुपा रहल छै तऽ चोरबा के तऽ ओकरा जे छै हालत हम गुजारबे करबै, लेकिन ओकरा साथ साथ अहूँ दुनू प्राणी के ने भक्सी झोका देलहुँ तऽ फेर ए, कथी? ए, जाओ, भक्सी जाओ। की दऽ के ए, चोरबा हमरा घर में किया एतै? अहाँ कहीं ओकरा से की हमर रिलेशन है? रिलेशन आ ई ना, चटीबा एना ई नहि सुनत, एहन ई चटी हमरा जे छै बैठाओ। से अही पसरलक, अही डंडा लग मारलक, नहि जानो तऽ बड़का बड़की भऽ जे जेतौ। हमरा डेन तोड़ि देलक हन। अही प्लास्टर कर लेलहुँ हम जेल सब पड़ अइलो। जाय, कपार फोड़ै। छोड़बै ओकरा? ये ओकरा जाओ तऽ ने, हम ये, तोड़ि देबै पूरा। हाय, हाय। हमरा भेटै। कारो निकलो कि निकले? ठीक छै, निकलो हम बाहर। जा रहल छी, एक बार कान खोल के सुन लो। जाइ छियै थाना आ थाना के लोक आबै छै तब आइ मरम ये थाना जाओ चाहे कोर्ट जाओ चाहे कचहरी जाओ, जतऽ जाय के जाओ ना। एक नंबर के ई मौगी खराब बार बार बुझाइ। आबि कऽ जल्दी अहाँ दो। कोन आदमी से भोरे भोरे जे है मुलाकात भऽ गेल से नहि जानि। लाओ। कहलियौ की की? अभी जे है 9 बजले हन। हाँ। जाइ छी देखे ला, कहीं काम भऽ गेलो तऽ काम कऽ लेबै। तऽ की? जाओ ने, तऽ बढ़िए बात है ना, जाओ ना। अच्छा ठीक हो। जाओ काम कऽ लू। चलै छी। ठीक। आगाँ से कतौ नहि जइहे, घरे पर रहिहे। कतऽ जेबै यौ? अंगने मे हाँ। रहबै। देखै छी। बजे जे लागे अंगना से कतौ नहि जइहे, अपने तऽ चलि गेलै। देखी ने, खा कऽ तऽ चलि गेलै। बर्तनो आर धोइके के धोतै? अखन राखि दै छियै, हम नहि धोबै तोबै अखन बर्तन बासन। हमरा अपने नींद लागल है, हम जाइ छी सुतै लेल। अपने तऽ बौआके नींद पूरा हो जाए, हम जे सुतू तऽ देखी ने हमरा उठा देलक जे उठ गे। एहि मौगी के है जे आबि कऽ परेशान कऽ देलक हमरा सबके। सुतै छै भगवान। कतऽ नुकायल होइया, लेकिन भेट जेतै तऽ हड्डी पर ने कबड्डी खेल गेलियै टटीबा के बम्हा बाप के रे बाप। बेटा के चोरबा खानदान। मौगी तऽ इएह घर के बगल में एखन सब गोरा के इकट्ठा केने एखन पकड़ा जाब तऽ मारि देत ई सब हमरा। कतऽ नुकाउ? अगर जे घर घुसि जेतै आ तकतै तहन तऽ भेट जेबै, आ पकड़ला तऽ मारत सब मिलके हमरा। कतऽ नुकाउ? अतै अतै सुति रहै छै कम्बल तरमे, बुझतै मौगी सुतल है। ये सिपाही जी। बस बस बस, पता कर लिए कर लिए कर लिए। आँय? पता चला कि इसी लोकेशन में गया है चोरवा। हाँ यौ। देखिए हमरा देखिए, तऽ बता रहा है, बता रहा है। चोर जो है ना इधर ही कहीं है, लोकेशन इधर ही कहीं बता रहा है, हाँ समझ यौ, गए? हमरो शक लागि रहल यऽ ने, तब ने हम बार बार आबै छै, लेकिन ई मर्दावा मौगी गाले नहि लागऽ दै छै, लेकिन आइ तऽ हम फरिया अरे लेबै। चुपिए ना कर, हमको भी तो सुनने दीजिए। टू टू कर रहा है इतना, कान के समय में आप भाग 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 कर रही है कि पता ही नहीं चल रहेगा। खोजू नेता। से पता लगाबे आ कामो नहि भेलै। देखियौ। है अहाँके तखने हम माने के रही है। हाय, चुप रहू, हमरा कथी मना करबै? देखियौ पहिले। अरे आ पुलिस वाला के साथ में लऽ के आइलियै। देखै छियै, जन्ने जन्ने लोकेशन वाला मशीन लऽ के एलखिन हन सिपाही साहब। ए यहाँ बताय भऽ गेल होइए, बताय भऽ गेल। हाँ, बताय ए, गेलियै इसी हन। घर में है चोरवा। आँय, इसी घर में। भऽ गेलै यहाँ। कहलहुँ ने। पता भऽ गेलै यहाँ। आपका ही घर में है चोरवा, देखिए। अपने मने है कई बजे घर में चोरवा है। हाय, अपने मने की कहतै? सहिए कह रहल छै। देखिए, सुनिए। हमरा झूठ बनेलियै ये लोकेशन आपका घर का मशीन नक्शा है। हाँ। गली का नक्शा है। देखिए, हाँ। ये एरो जो है, एरो बूंद का, ललका बूंद का कहाँ पे कर रहा है? टू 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 कर रहा है, देखिए। हम ई सब नहीं बुझै छियै, बुझलहुँ कि नहि? अरे हम बता रहे हैं ना, ये आपका घर का है ना एरिया। रे हमर घर भेलै, कोन बिलाइ एलै कोन कुत्ता एलै से हम नहि बुझबै? यौ सिपाही साहब, अरे हमरा बतिया कोइ ई जे बुद्धू छोड़बै एलै। बुद्धू बनबै छै मर्दावा मौगी। अहाँ तऽ भेलियै थाना के सिपाही, लेकिन अहाँ हिनका जे छै से बढ़िआँ से ठीक कऽ यौ दियौ। सिपाही साहब, अहाँके यकीन नहि होइए तऽ घर के तलाशी कऽ हाँ लिअ। तलाश अरे हेबे करत। तलाशी क्या, पता चल रहा है कि आपका ही घर में चोरबा घुसा हुआ है। यहाँ पे देखिए, लोकेशन बता रहा है। चोरबा घुसल है? हाँ, घर में चेक है कर। चोरबा। अहूँ के पता लगतै। हाँ चलू। चेक करू। हाँ। आओ देखियौ कहाँ की है। एनही रहबे करे। हाँ। हटिए तो। आ नहीं मिलतै चोरबा तऽ फेर देखो बात बढ़ जात आगे। अरे शांति रहिए ना, शांत रहिए माथा ना। पति अहाँ कऽ देलहुँ हमरा। पूरा खोज लिए, कहीं नहीं मिल रहा है, और यही बता रहा है मशीन का लोकेशन कि इसी घर में है। अरे तऽ खोज अहाँ लेलहुँ ना, नहि ने मिलल अहाँके? अरे ई कमल के नीचे क्या है? ओहिमे हमर घर वाली सुतल छथिन। क्या तुम्हारे घर वाली है? हाँ। तो कमल हटा के दिखाओ। हाँ हटाओ। अच्छा ठीक है, मुँह देखा दे खोल का, हट दे। गे मैं, गे मैं। बाप रे। ये है चोरवा छियै। ये देखो, ये तुम्हारे सिपाही घर साहब। वाली सोया हुआ है। एकरा हम अपना कपार कौन आई है? फोड़ि देबै। ए, ए, क्या कर दिया? केना कानून हाथ में फोड़ि? लगी, कानून के सामने में इसको मारेगी। देखो ए, करण के औलाद। उठ जा। कानून नहीं, सिपाही साहब, पहिले कपार फोड़ि देबै। हमरा सै के कपार फाड़ि देलक हन जे गरगर ये खून चुप बहि गेल। रहू ना ये। हाँ? अहाँ के से के कपार फाड़ लगलिए गे, उठ ना गे, घर में आग लग जेतै, आंधी तूफान एकरा पता नहीं लगतै। आँय? यौ की भेल यौ? कतऽ एते हल्ला केने के छियै? तोरा कनिको शरम विचार हौ? एते तू निभेर भऽ के सुतल है, तोरा पता नहीं हो जे घर में लग में के सुतल है? आँय? के सुतल छलै घर में? कहाँ के सुतल? ई बंठा छड़ा तोरा पतिया के सुतल भरि पाँच का। पतिया का? हाँ, आ तोरा पता नहीं चलौ। आ जब हम खोजे लगलियै तऽ सब पर सीख लऽ के दुनू मर्द ए, रे हम लूट गेली, बर्बाद भऽ गेली, हम ककरा मुंह देखाबै रे बा? ए, शांत रहिए। ए लड़का, चोरी काहे किया रे? ए शांत रहिए, चोरी काहे किया? दरोगा साहब, हमरा बचा लिया, नहीं तो ई मार देता हमरा। अरे नहीं मार मारेगी तो वो। बाद में देखा, पहले तो हम तोरा मारब। क्या करे? भैया। हमरा बहू के भरि पाँच का पटिया का ना सुतल। भैया, भैया बचा ला भैया। ए, ए, खबरदार। हम बर्बाद भऽ गेली, अहाँ हम मुंह बर्बाद देख की भेलियै? देखिए। बर्बाद हम भऽ गेलहुँ। ए, दरोगा साहब, आप लऽ कऽ लोग सब चलू। कानून हाथ में मत रे ले अहाँ लीजिए। के तऽ मोबाइल चोरी भेल हन, हमर घरवाली के इज्जत बर्बाद भऽ गेल। हाँ। देखलियै ने अहाँ के सामने में? देख रह, लऽ कऽ चलू। लियो। आइ हमरा बेटा से एकरा हमरा कपार छोड़ दिया। फाड़ि देत, पुर्जा पुर्जा कऽ देबै, चलू। हमरा ए, क्या कर रहे हो? चल। आइ हम कपार हमरा छोड़ कहीं कना छोड़लक ई बंठा। खबरदार। ओए, हमरा घर से खबर खबरदार। दे आ गलत जा, हम हमरा घर से खबर छला, हमरा घर से क्या कर रहे हो आप? दरोगा ये, साहब, आप लोग बचा सब गलत कर रहे हैं। कानून के सामने में नहीं मारिए इसको। अब कानून हाथ में नहीं लीजिए आप दोनों मिलकर। चलू ने जरा, हमर मोबाइल चोरलकै हमरा से कपार फोड़ के जो हमरा होगा देह तोड़लकै। थाना में हम इसको करेंगे। लिअ। मेरा सामान सब उठा लीजिए, लाइए, वो भी लाइए मेरा लैपटॉप। छोड़े वाला। बाप रे बाप, हट तू ना। ए, उनका झट। लिअ ने। क्या कर रहे हैं आप? की कह देलियै? बहुत बड़का ई काज छोड़ देलकै हमरा घर में। चलू ने लऽ कऽ। कानून है ना उसके लिए। दरोगा। अहाँ की कानून? चलू सजा पहिले देबै। सिपाही साहब, चलू। हमरा कहू तऽ अखनी हम सजा कऽ दऽ दै आइ छियै। जाइ छै दरोगा बाबू के कहि कहि चलो। एहन दफा लगेतै जे फुर्सत लऽ कऽ चलू। चल रे चोरबा। गे मौगिया। हाँ, तोरा घर में हम नहीं रखबौ। तू एतऽ से दफा भऽ जो। हम कतऽ जाइए? दफा भऽ जा तू। कहाँ जाइए? हम कथी केलहुँ जे चल जाइए? आय, तोरा ई नहीं पता हौ कि हमरा लग में के सुतल है, के बैठल है, आ निभेर लेके सुतल छलै मर्दवा के पदिया का। हम केना रखबौ? सब चीज बर्बाद हो गेल, सब कैल ढाल हमर पानी में फिर गेल। आय, की की सपना तोरा खाते हम देखने चलिए आएंगे, सब पानी फेर देला ना। बाबरी सब्सक्राइबर बाबू, देखियो की सब हो गेलै। आय, अभी 9 महीना के बादे हमरा पता लगतै कि धिया पुता हमर है कि वो चोरबा के है।